जागू ग्राहक जागू, अपन अपन चप्पल जूता सैंडल जे हुए लऽ के आउ। टूटल रहते तैयो हम सी देबै, फाटल रहते तैयो चिप्पी मारि देबै। अगर मैल भऽ गेल, मैल भऽ गेल तऽ हम पॉलिश कऽ के। हेलो हेलो। हाँ। हेलो। हाँ, कल कथी चप्पल जूता सियै छियै? हाँ हाँ हाँ। ये ना सुनू ना, देखू ना, हम ऑफिस जाइ छलियै की हमर अथी में जूता में गर्दा लागि गेलै, पॉलिश कर दियौ तऽ। गर्दा तऽ बहुते लागल है। हाँ, गर्दा गे my गे my, ओ न ताकै छियै, नीचा देखबै तब ने बुझबै गर्दा लागल है कि कथी। नीचे ताकै छियै, नीचे कारी जूता है ना। हाँ, लियो लियो, पॉलिश कर दियो दोनों में। ला। बड गर्दा है रोड में की। एक मिनट, एक मिनट। हाँ। आई उहे से करबै यौ। हे भगवान, अहाँके जूता पॉलिश कर कहलू कि अहाँके मेकअप कर कहलू? सफाई सुथरा रहना जरूरी छै पहिले। हाँ, यो बात तो है, सफा सुथरा रहना जरूरी है। देखो देखो, ग्राहक आबै छै तबे अहाँके फुराइ ई सब करै लए। अथी करियौ ने जूता पॉलिश। ग्राहक नंग हम साफ सुथरा नहि रहबै तऽ ग्राहक केना बैसतै? सेहो बात है, बदबू मारैत रहै छै। लियो लियो, पॉलिश करू लियो। कोन पॉलिश चढ़ेबै? जेहन कलर बाजू। के जूता हेतै तेहने पॉलिश चढ़ेबै कि नहि? अच्छा, ई बरस नहि रहै छै जूता में पॉलिश करे वाला। यौ, जूता दिसन ताकि के करियौ ना, जूता दिसन ताकि के करियौ ने, ऊपरे मत ताकै छियै अहाँ। जूते दिस ताकै छियै, जूते दिस। ई पाछे मुँहे भेलै कि नहि? हाँ। तब ओ तऽ कोई पूछि सकै छै, माइको बंद कर देबै, पाछे मुँह छै आगे मुँह छै। है तऽ अपने साफ कऽ लिअ, हम नहि साफ करब। हम केना साफ करब? ऑफिस जाइ के, करू ने जल्दी, लेट होइया। जा जा जा, ई गोल्डन गोल्डन कलर नहीं करियो ना, ब्लैक कलर करियो ना। कारिये कलर है कान कारी पाछे से गोल्डन का दै छी आय, ताकि पाछुलका दिक्कत नहीं करे। ये होते होते ये my गे, ई कथी है? हरियर कलर नहीं हमर जूता। कथी लगबै है? आँखि में अहाँके कोनो बीमारी भेल या? ई हमर जहिये से पैदा भेलिए ना, तहिये से अनाइते छियै। ये हमरा बुझाइ छलै मोतियाबिन भऽ गेलै। अगर मोतियाबिन रहितै तऽ अहाँके लिपस्टिक के हम देखबे नहि करतै। सेहो बात है। लाल है कि नहि? हमरा तऽ नहि बुझाइ, हमरा बुझाइ खाली सीधे एना तकै छी एना। एहे एना तकै छियै, लेकिन हमरा जूता पर ध्यान है। ले ले, करू करू करू, साफ से करू, कनी नीक से पॉलिश कर दियौ, जूता बड महंगा है। गे my गे my, छी छी, ले, ये थूकल फेकै छियै अहाँ? अथी नहि रखने छियै पॉलिश और क्रीम? क्रीम रखने छलियै। बड़ी खराब छै लेकिन। अयो चप्पल सिए वाला भाई साहेब। ये my, ये हाँ तेल- भाई साहेब। तेल कथी लए दऽ देलियै ये? हे, हमरो जब चप्पल जूता सियाबे के है। ये अहाँ केहन पागल आय। छियै? उहे केस में तेल हमरो चप्पल जूता सियाबे के है। अपन की बाबू के? रे अपन भेलै, बहू के भेलै, फेर सारू के है। बहुओ फाटि गेल से? जा चप्पल यो करियौ। ओ चप्पल फाटि गेल? हाँ। अच्छा, टूटि गेलै कि फाटि गेलै? टूटो गेल है, फाटो गेल है। यौ बाजू। ओकरो करियौ ने, ओहो जूता के करियौ ने, एकेटा में कते लगल रहबै, ऑफिस के लेट होय है। चलू। एगो बा गे my गे, घिना देलियै फेरो। अचिया ये फेर से पॉलिश करू एकरा। की भेलै से? घिना देलियै, हाँ, फेंक देलियै जूता के। बैस बौआ, चलू हटाओ। बैस। गे my गे my, एकरो घिना दे। बैस। केहन छी अहाँ खराब यौ? चलू, 25 गो रुपया लाओ। इधर आओ, इधर। लाओ। इधर, इधर, अहाँ अपन ब्रश दियौ तऽ, ब्रश दियौ तऽ अहाँ अपन। एक मिनट। अहाँ अपन ब्रश दियौ हम ने। अपन सामान केना दऽ दू अहाँके? नहि, फेर दऽ भाई दै। साहब। हाँ। इधर बाजू, की बात? ये my गे my. चप्पल हमरा सियाबे के है भाई साहेब। चप्पल सिबै के है। हाँ हाँ। हे, एकरा ला चप्पल जूता नहीं सियाओ, डेढ़ बड़ा लोग है तो हम जाइ छी। ए 25 रुपया लाओ। ए सरकार, ई कोन बात कर रहल छी? अखनी हम चप्पल सिएबो नहीं केलिए, 25 रुपया हमरा से मांगे छियो। अहाँ से ने भाई साहब। हाँ। अखन जूता साफ करल के रे तो उ उधर छथुन, हुनका कहियौ ना। हम हुनके कहि रहल छियै। हाय दऽ दियौ ने पाइये। पाइ? हाँ? हमर जूते साफ नहीं करे, पाइ कथी के दियौ? एकरा ला नहीं सियाओ जूता चप्पल, ई सीधे मुंह ताके है। ए कोनो काज के नहीं। 25 रुपया लाओ। देखियौ देखियौ, हाय। ए ए ए ए ए देखियौ तऽ ई मौगी के। सिएबो नहीं के लिए तो अखनी गे धोतिया के बेटी गे गे। अरे उ महिला ने छिया गेलै लड़की ले। ए घुर ताक, तोरा नीक नहीं हेतो, उ जूता रास्ता में जाइते माथा टूट जेतो। ए भाई साहब, हमर पैर देखू यौ सरकार, ये देखियौ ई कन्हा के शराब पड़ गेल हो कान, जो जो टूट जेतो। यौ भाई साहेब, रे जल्दी सिउ ना हमर जूता चप्पल। देखियो त ओते गो सुइया में छेदा छै तैयो ने सुझै छै। देखियौ देखियौ, ओ हाँ लाबा, हमें पहना दै छै लाबा। रे ओते गो छेदा है। दे त चढ़तै आई हमरा सुझाई नहीं दै धागा छै। पैसा देतै। हैं? बात करै है कन हमरे नंग बैस के। एने ताको त हो, ताको त। बाजू ना। जा कोने तकै छै यो? अरे आहे दिस ताकि रहल छी। डेढ़ आँख तकै, डेढ़ आँख तकै छै ओन्ने त कहै छै कि हाँ, ओ डेढ़ आँख तकै। देखियौ यौ यौ, एना में केना हमर चप्पल सीबै यौ? देखियौ ओरिया के, ओरिया के। कते काल से अथी करै सिए छ की बड़ा धागा नहीं तोरा, देखियो धागे ने घुस रहल। सीधा सीधा सीधा, बायां आय बायां है। हाँ। धागा बायां क के ना तू जाय डालती तब कह। ना ई आँख छ ने, है, आई नाक जा के लगे ओहि छियै। बगल। हाँ तब ना नाक के ओहि बगल दक। हाँ हाँ पूरा पूरा ओरिया के देखियो। हाँ ठीक नहीं होइ छै, छै। ठीक छै ठीक छै ठीक छै, ए ए ए अनसो हाँ, करबै। भऽ जेतै भऽ जेतै। कखनी होतै हो? एगो आय, चप्पल भइए ने रहल छै, कखन जे छै से बाबूजी के चप्पल सिएबै आ कखन सब धिया पुता के चप्पल टूटल छै। देखै छौ खालिए पैरे एलै हमर बच्चा सब घूमै। सीधे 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 सीधे। हाउ बैलेंस तोहर अथी धागा भागि जाइ है। लाबऽ तऽ धागा घुसा दे, लाबऽ तऽ। पूरा छेदा के बीचो बीच, हे हे, बीचो बीच बीचो बीच बीचो बस बीच। बस बस, हे हे, ए भगवान दो। यो भाई साहब, की कऽ रहल छियै यो? मारियो है, ई तऽ धागा सुइया छोड़ि कऽ आब कथी करेंट वाला काम करऽ लगलै यो? यो यो, तकुआ नीचा में गिरल है। तकवा जा। तकुआ में ना धागा पैसे केहन यो बकलेल लिया। जे छै से चप्पल जूता सिए वाला लगनाइ धागा लू। भेलियै। अब नहीं होइ छै सेहो बोलो ने चार हो। घंटा से ई टाटा केना है मर्दाबा। बच्चा सबके बार सब चप्पल जे छै से टूटल है देखियो। मच्छर बुआ सबके से काटि रहल ऐदान भऽ जायत। जल्दी करा। सब छौड़ा सब जे छै कानैत हेतै घर पर, बच्चा सबके छोड़ि के लिए। ई दूगो चारि गो बच्चा के लऽ के लिए और सब बच्चा घरे में छै। सीधे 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 सीधे, आ हे नाक हे तर- हे नाक तर- आइ रे बा। ए, धागे नहि पेन्हाइ छै एकरा बुद्धि। केहन घन चक्कर मोची लंग चले से नहीं एक जाए। मिनट। आय एते काल से कहीं धागा पैसल के सुइया में। हाँ सीधे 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 सीधे, हे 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 हे, देख। धर ओ बा फेर फॉल्स कऽ देलकै। भाई साहब। हाँ। हम अहाँके 3 बेर चांस दै छी, एहि बेर जे गड़बड़ायत तऽ हम सब नहि रुकब एतऽ। ठीक है भाई साहब। हाँ। हे हे, 1 मिनट के खाली। जल्दी करू जल्दी करू। बाप रो बाप, यहाँ धागा- भोतुआ आदमी है से नहीं थूक जाए। लऽ कऽ, थूक लऽ कऽ धी धी कऽ चटने जाइ छै, चटने जाइ छै धागा के। ठीक छै ठीक छै ठीक छै। हाँ हाँ सीधे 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 सीधे। हे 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 हे, दे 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 दे, देखा। एहि देह जरुआ बुते कुछो नहि होय वाला छै। यार फॉल्स कऽ देलकै ना। आब देखियौ आब के में जकरा बैठ कऽ दू नहि बेर भेलै चांस तखन और बचल है। हाँ हाँ चल सीधा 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 सीधा, हे हे हे, आई रे बाप। ए मुड़ी मचरा बुते कुछो नहि होय वाला छै। हाय हाय एने ए भाई साहब यौ। काय देखो लाओ, हम देखियो केहन का हाय। सीधा चप्पल जूता। गे मर जा गे गे, तू छिया के मालिक। देखियो तऽ हमरा ई हट, तोरा से नहि हेतौ। हट गे हट हट। की बात है नहि कहै छै सिबल, हम अपन बाजारे से सिया के लऽ आयब। एकदम अंतिम। हाँ। साहब का जे छै फँसि गेलै, एते राति ए। बीतै लए आबै छै। केहन भोतुआ है से नहीं जाए। एक साँझ एलहुँ, पहर राति बीतै लए गेलै आ ठीक तैयो छै जे ठीक छै से ठीक छै, ओरिया का ओरिया का ओरिया का। आइ बैठ कऽ सुति कऽ तैयो नहि भेलै आब। हे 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 हे। हाँ हाँ हाँ, ई बट मुड़ी मछरा तोरा बुते नहि होय वाला छौ। चल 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 चल। चल रे बाबू। भाई साहब यौ। ए चलो जी, चल। हम अहाँ लग जूता चप्पल सियाब। हे। चल ने, एकरा से कुछो हे। यौ। सबसे पहले अपना के इलाज करवाओ अहाँ। आँखि में जे मोतिया भिन भेल छ से डॉक्टर से देखेबो कि एलो ना धागा को पेन्हेबे न करै छौ। ए भौजी, बस बस ये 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 हॉर्न दो जाइए।